नमस्कार साथी सब, हरेक दिन जकाँ आजोके दिन प्रेममे धोखा खेने साथी सबके लेल ई मैथिली प्रेम कहानी लऽ कऽ आबि चुकल छी जे हफ्ताके 2 दिन सुनऽ ला मिलत। आइके प्रेम कहानी मिथिलाके शान टिकटॉक स्टार किरण बानिया आओर हमरे अहाँके भाइ धीरू भाइके यऽ। प्रेम शब्द बदनाम भऽ गेल यऽ ई समाजके किछु गलत लोकसँ। प्रेम शब्द ओ पवित्र शब्द यऽ जे दूगो आत्माके मिलन होइए एहि शब्दमे संतोष जी, दूगो आत्माके मिलन होइए एहि शब्दमे। तेहने प्रेम कथा लऽ कऽ आइ फेरसँ हम संतोष सिरहाली आबि चुकल छी प्रेमक पत्र पढ़ऽके लेल। जीवन बिता देती अगर अहाँ नहि मिलती, दुनिआँसँ जुदा भऽ जेती अगर अहाँ नहि मिलती। कसम खेने छली ओहि भगवानके अगर अहाँ नहि मिलती, कसम खेने छली ओहि भगवानके अगर अहाँ नहि मिलती। जीवन बिताबऽके कसम खा कऽ अगर अहाँ हमरा छोड़िकऽ नहि जेती। धीरू जी, कहिया भेल प्यार, कहिया भेल अहाँसँ बात, हमरा तऽ पतो नहि यऽ। हम तऽ बस टिकटॉकमे वीडियो बनाबै छली, मगर ई मिथिलाके लोग हमरा अहाँके प्रेम कहानी चर्चा पूरा दुनिआँमे फैला देलक, पूरा दुनिआँमे फैला देलक। हमरा तऽ शुरू शुरूमे नहि नीक लगै छल, मगर कहिया अहाँसँ प्रेम भऽ गेल हमरा पतो नहि चलल धीरू जी, हमरा पतो नहि चलल। प्रेमके रोग बहुत खराब यऽ संतोष जी, ओकरा बिन हमरा किछु नहि नीक लगै छल संतोष जी, हमरा किछु नहि नीक लगै छल। कोना कऽ जियब, कोना कऽ रहब, मन करैए तऽ मरि जैती, मगर हम अपन माय बाबूके चेहरा देखै छी तऽ हमरा मरऽके मन नहि करैए संतोष जी, हमरा मरऽके मन नहि करैए। एहि जिन्दगीसँ हम मजबूर भऽ गेल छी, कोना कऽ हम दिन बिताबू समझमे हमरा नहि अबैए संतोष जी, हमरा समझमे नहि अबैए। बस अहीं सबके आशा यऽ संतोष जी, ई मैथिली प्रेम कहानी लऽ कऽ अहाँ आबिते रहब। अहाँके ई कहानी सुनिकऽ दिल हल्का भऽ जाइए संतोष जी, दिल हल्का भऽ जाइए। किरण जी, बहुत खुशी लागल अहाँ ई पत्र पठा कऽ साथ देलहुँ। अगर साथी सब एहिके पार्ट 2 चाहै छी तऽ वीडियोमे कमेंट करू, अहाँ सबके पार्ट 2 जरूर एतै। अगर अहूँ सब प्रेम कयने छी या प्रेममे धोखा खयने छी तऽ एहि यूट्यूब चैनलके माध्यमसँ प्रसारण करबा सकै छी। अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल मैथिली स्टार एंटरटेनमेंटके साथमे हम कार्यक्रम संचालक संतोष सिरहाली हृदय दिलसँ नमस्कार करऽ चाहै छी। मिलब अगिला प्रेम कहानीमे, ताले तकके लिए बाय, हस्त धन्यवाद।